और पेश एक और खूबसूरत से कहलकै प्यारा कि आबि गेलै कैसन समैया गे, आरे कि आबि गेलै कैसन समैया गे, आगे दैया गे दैया, तऽ हजमा मांगै छै रुपैया गे, आगे दैया गे दैया। अगला लाइन यहाँ ई कहबै कि आबि गेलै कैसन समैया गे, आगे दैया गे दैया। कोना जूस भेलै बौआ के चाचा भैया गे, आगे दैया गे दैया। हजमा मांगै छै रुपैया गे, आगे दैया गे दैया। हे हाय, हजमा मांगै छै रुपैया गे, आगे दैया गे दैया। हजमा मांगै छै, अरे हजमा मांगै छै रुपैया गे। जोरदार ताली। एक बार ताली हो जाए। क्या बात है। हजमा, अरे हजमा मांगै छै नानी के कोना देबै गे दैया। कहलकै कि हजमा मूड़न में सबसे बेसी चलै छै ककरो तऽ दू आदमी के, एगो बाभन के, देखो हमहूँ बाभने छियै, आ बाभन पैदाइशिये लोभी होइ छै। बाभन हर जगह चाहे छै हम हाथ मारिए, हमरा ज्यादा से ज्यादा रुपा आबि जाए। आ नौआ बाभन पीछा पीछा नौओ लगल रहे छै, ओकरा देलो दू, ओकरा देलो 500 के धोती, हमहूँ लेबो 300, नहीं तऽ हम नहीं जेबो। कोई बुरा नहीं मानियो भैया, जे होबो हमहूँ वएह छियै, मजाक है। कहै छै हज नानी के कोना देबै गे दैया। हजमा मांगै छै नानी के कोना देबै गे दैया। और की ओकर बाद की नानी बिना नाना रहथिन कोना, आगे दैया गे दैया। नानी बिना नाना रहथिन कोना, आगे दैया गे दैया। ओह नेहवा रूठि गेलै, कजली छूटि गेलै, रनिया फोन करै छै, की करियै हमरो मन करै छै। एक फरियाद करू रब को याद करू, एक फरियाद करू बिछड़ा यार मिला दे, ओए रब्बा। बच्चा के मीठा मीठा थोड़ा सा मामा छा कोई बउआ के आशीष के मामा छे? हाँ के छे बेचारा बोलते नहीं लाजे, हमरा बता दन खाली के छे आशीष के मामा। के छै आशीष के मामा हो? अच्छा देखो जे भाग रहल छ उ गलत काम कर रहल छ हमरा से। हम पैसा आर नहीं लेबो, तोरे एंजॉय देबो, जब छ त चलि आबो। कहलकै अरे हजमा मांगै छै मामी के कोना देबै गे दैया। हजमा मांगै छै। श्रीकांत भैया अहिनो मामी पीछा दुनिया दीवाना रहे छै, लोग कहलक भागना आधा हाथ मामी कहै छै, तब बेचारा हजमा के मामीए पसंद आ गेलै। कहै छै अरे हजमा मांगै छै मामी के कोना देबै गे दैया। अरे मामी मामी बिना मामा रहथिन कोना आगे दैया गे। मामी बिना मामा रहथिन कोना आगे दैया गे दैया। ओ जिस्म से जान जुदा होगी आओगे, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए। एक बार ताली बजा दे तब मजा आता। एक बार जो आए भाई से प्यार कर जो, एक बार ताली बजा दे। सब अंतिम में मौसा भी नहीं नजर आवे छै, सब भाग गेलै कि सुति गेलै कि मार लेले छै सबटा, सब लागे छै मार के सुति गेलै। कहै छै लास्ट में हजमा मांगै छै मौसी के कोना देबै गे दैया। केकरो में हक हुए नहीं हुए, मौसी में तो भाई हमरो हक। अच्छा एगो बात, एक मिनट। हाँ बोला। अच्छा समझा देबै ओकरा। कहलकै के? मौसी में तऽ हक हमरो छै भाई, छै कि नहि? केना कहू बौआ बच्चा के होलो तो चाचा? हाँ तब हक छै ने साली। नहि छै साली, हक छै कि नहि? एक बार जोरदार ताली बजा दीजिए आप लोग। हम चाहेंगे एक बार कुछ थोड़ा हम अपने हमारे दर्शकों के लिए मौसी के ऊपर कुछ कहिए। आप लोग ताली बजाते हैं कि हर हरा सांप को भगाते हैं भाई साहब? और खास करके जो ताली नहीं बजाते मैं उनके लिए कहना चाहूंगा, और कहना है आंसू वही बहाते हैं जिनके सीने में गम हो, आंसू वही बहाते हैं जिनके सीने में गम हो, और ताली वही बजाते हैं जिनके बाजू में दम हो। तो एक बार जोरदार ताली, जोरदार ताली। मौसियो ने नजर आवे छै, मौसी मिल लेती कथी हो पैसा कौड़ी की देबो हमरा, मौसी हमरा संग हमरा गरीब चल तोरा साथ काल्हि से हम गाना बनावे छियै। हाँ लेकिन कोई नजरे नहीं आ रहे। कहलकै अरे हजमा मांगै छै अरे मौसी के कोना देबै गे दैया। कि हजमा मांगै छै मौसी के कोना देबै गे दैया। और मौसी बिना मौसा रहथिन कोना आगे दैया गे दैया। मौसी बिना मौसा रहथिन कोना आगे दैया गे दैया। हजमा मांगै छै रुपैया गे आगे दैया गे दैया। आ हजमा मांगै छै रुपैया गे आगे दैया गे दैया। मौसी बिना मौसा रहथिन कोना आगे। आगे दैया के दैया। क्या बात है, ले बुनिया झाप झाप। अच्छा लगा हो तो एक बार जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। हाँ, कितना लोग ये भी सोचते हैं कि गौरव ठाकुर सिर्फ अश्लील ही गाते हैं, लेकिन